रे बा, एकटा घरो बनबऽ में तते ने पाइ खर्च होइ है, दिमाग खराब हो जाए। हाँ, बड़ा चिकन बड़ा चिकन, यह काम करू। मिस्त्री के ढवा दिया ना में तो बज्जर गिरे है। आधा पैसा मात्र देली तै दौर आधा काम करके चलि गेल मिस्त्री गारि पढ़ि के मुँहे पर। अरे पैसा रहतै तब ने देबै। हाँ, तऽ पैसा नहि छलै तऽ बाद में घर माने के शौक कैला पैदा भेलै। आब जते बनली बनली, सुन ना, हमरा दिमाग में एगो आइडिया आयल की। कथी? हम घर पर चढ़ै छी, बुझलिए? हाँ। अहाँ माटी सान के ऊपरी दू हाँ। आ जेहने होय तेहने अपने छाड़ि लेबै हम। बाप रे बाप, अपने छाड़ि लेब तऽ एते कैला मिस्त्री के बनबैली, ओ अपने कऽ लेती ना। नहि तहिया पैसा रहै कि तऽ कहली पुगि जेतै, आब घटि गेलै तऽ कथी करियै? पैसा के गर्मी रहे, गर्मी उतारलौ ना बाजार खसुआ चढ़वा कोढ़िवा कहीं का। आरो चढ़ जो। चढ़ जो, अब चूते कि नहीं चूते, आधा पर उ खपरे नहीं है। आ, पानी के मौसम चल गेलै आ बेसी चूते ना तऽ अपना सब कोन में चलि जाए, चूते ए पार ना। हाँ रे कुत्ता के बच्चा पिल्लू, तू छे एतनी हिटा ओइ कोन में घुसिया जेबे आ हम कतऽ घुसियेबो रे? जाओ आ कथी के तरकारी लेने आओ, खाना के बनेते? खानो हम ही बना दो। हाँ, तऽ अहाँके मदद नहीं करे पड़ते, आ तरकारी नहीं आनबै, खाली आलूए खेबै। तो तरकारी पैसा न है। पैसा नहीं है ना तो जाओ कमाओ तहन लेने आओ। हम कुछ नहीं बुझै छियै, हमरा दुनिया भर के दुख दऽ देने छियै अहाँ। लेकिन आलू ना, आलू के चोखा बना लेबै ना। हाँ, सब दिन सब दिन चोखा लिट्टी चोखा खाइत रही, चोखा खाइते खाइते चोखा जगह देह भऽ गेलै, बरन छट्टा कहीं का जो। लऽ के अबै छी, नहीं चिचियाउ। बढ़िया तरकारी लेने आएब, आधो किलो कम से कम लेने आएब। हे कथी ले लेबै हम? जाओ चुपचाप आ तरकारी लेने आओ, जाओ। ले लेबै बेसी बात नहीं पता, टेंशन देने। टेंशन तो हमरा दे दे अहाँ हम हरदम। मारबै ने एक भरठा मुँह से तोड़ देबै हम। कुत्ता कहीं का केहन से बियाह भऽ गेलै की जानी गेलै। ऐसे नीक दोसर से बियाह भेल रहती तऽ कनी बनियो घर में रहती आ सुख करती। एकटा तरकारी ला हम झोंकै छियै। की करू समझ में नहीं आबि, तरकारी लग जे नहीं जबै तो मौगी घर में खाहू नहीं दे। केना कतऽ जा रहल छ? टिफी रौ। आय रे कतऽ जाउ, बड़ समस्या में छी। कोन समस्या कह ने, एके बार में सॉल्व भऽ जेतऽ। सॉल्व कर देबही? हाँ। भाई कह ना। 500 रुपया पैसा देता। 500 रुपया? हाँ पैसा देना। अभी जहरो खाइला नहीं है रुपया जेबी में। अरे भाई कमाबू ना तो दऽ देबौ। लैके हा कथी से कह ना। लैके रे देखी ना, तोर भौजी कल के तरकारी लके आबो। तरकारी? आ संग में एको रुपया न है। ओहि के लागि कैला टेंशन करे छ, तरकारी मारि है। कतऽ? जेबै एक ठाम तऽ भऽ जेतै, लडुआ के पोखरी में हार पर। लडुआ के पोखरी में हारबा? हाँ। नहीं रे नहीं नहीं। ए। है तो हमर दिया दे बुझले। हाँ। लेकिन बड़ गाड़ी पड़ी रही केने केने। दू दिना तऽ हमहूँ तोड़ के खेलिए। खेलिए? हाँ, बा चल ना। सुन है, हाँ। बढ़िया आइडिया दिले है। हाँ। हमरा संग पैसो न है हाँ। आ तरकारियो भरतै आ घरवाली ले जतो बैठ जते ना। चल। चल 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 भाई, thank you. चल ना। टिफी अरे हमर दिया तो बड़ी तरकारी लगेने हे रौ। तोरा ना कथी मुँह देखै छ, ला ना। ए, बाप रे बाप, भिंडी सब। ला ना, पकड़ा ना, मार दे। ला ना, ला ना। अरे नहीं हम कहियो नहीं अभी छलिए। ए बा कैला देखबा तब। एकटा बात है जे है, लेकिन लडुआ मेहनती बड़ है। ए ओकरा से काम कोई नहीं करे है गांव में, आ ओकरा एगो और खेत में है बड़ तरकारी उपजौने है। आ रो। हाँ। सुन तो वही हमरा देखा दे बुझले। हाँ। आ वही दिन के नहीं रात के जाए। सही में रात के जाए पड़तो, दिन के नहीं हेतै। अरे कते खैनी लगे झाल झाल तोड़ देने, केओ देख लेतै आ ओकरा कहि देलकै तो बुझले ऊ एके टांगे नाचऽ लगतै। दोपहर में कहाँ कोई अबे है, कोई अबे नहीं करते। नहीं हेतै। नहीं। एक तरकारी के तोड़ लेबै। हाँ। तो मौगी के देखाबऽ ला दिएला भऽ जेतै। हैया ला। आ। लगतै ना? खीरा खोज ला, खीरा खोज हाँ। हाँ रो, रे घिउरा फरल है। अरे आ रो तेरी, रे या या घिउरा। पकड़, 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 पकड़ ना। हे? आराम से टूट गया। तू तक तो है नहीं उन्हीं। आ कते सुंदर सुंदर घिउरा है। हे? हरा सब्जी खैला जमाना बीत गया। के my गे my, केना तोरी जाय जाय है घिउरा। तोरा दियो कहने होती तब ना तोरी। चला भाई चला। तारो है। छोड़ दह ना। हाँ, केना आ फेर छोड़ ओना दे? में बुझ जेतै तब। रे बुझ जतै, कथी बुझतै? रे चोरी कर आयल छी तऽ कनिका बढ़िए जकाँ रहत हन। हैं? रहत ई हन। बच्चा हो ना। ओना पूरा जे उपटेबह तऽ ओकरा संख्या नहि हेतै। हाँ। ला पकड़ो, चलो थाम थाम। ला चल। ए, चलो। जाइ छियै कहला, लोक सब कहै है कथी जे कतबो काम करै छी तऽ पेट नहि भरैया गो दैया गो गो हमरा। हम तऽ कहै छियै एगो फकरा रहियै सुनने जे नैहर जो बेटी सासुर जो बढ़िआँ डोला बेटी कतौ खो, से बात लोक सब कहैत रहै। तहिना हम की करै छियै, कतौ जाकऽ 4 गो बिया 4 गो कोनो फल फूल जखने रोपि देली तऽ झकाझक कऽ फड़ल आ दुश्मन यार ओहिना देख देख कऽ जरैए। एक खेतमे एक बार जे खाद देलियै से चकचका गेलै, एम की दबर धानो बड़ चिकन होती। जाइ छै पहिले पोखरि में पर कनि झिमनी तोड़ि लेबै, कते चिकन लगै है, पानी एकदम से सफा लगै है। कहै है आ करू खेतिया पथारी सैया तामुने कोदारी, चाहे दिल्ली में ठेला चलाऊ सजना यौ चलाऊ सजना बैठल गय दया ग ककर भैंसी पूरा घास चढ़ि गेलै गय। घास रखै छै तऽ कहिया बेट खाउ के आर के भैंसी आर एना अबै है गय। बाते नहि बुझै जाय, मनुख रहै तब ने, जानवर सब है घोड़ा के जलमल यार सब पूरे खा जाइ है। देखी तऽ पूरा भिंडी सब जे है से जैं तैं भऽ गेल है। गे माय गे गे, काल्हि खुमा देख रे कते बतिया यार रहै, के तोड़ि लेलकै गे दैया गे दैया गे, लस लस करै है गे गे। अखन ते चोरबा कोइ लऽ गेलै या केकरो नहि देखै छियै गे। के अनेरुआ जानवर सब हमरे लागे बाप पोसने छै माल जाल गय, ककर धिया पुता ओना बकना रहो हमरे तरकारी खाइ है बेट खाउ की का जलमल या देख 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 पूरा चका चक कऽ लेने है गय, जमे तोड़ि लेने है। खो खो अनेरुआ जनमल सब खो खो, जते खाय के हो लडुआ बाउ हो रोपि देने बाउए में से खो तोड़ि के बेट खाउ की के जलमल यार जमे तरकारी देखतियै तऽ चीर दितियै बीचे बीचे, हँसुआ लऽ करे फाड़ि देती तऽ फेर हमर नाम ने गे मैया गे। जमे घिउरा तोड़ि लेलकै गे गे दैया गे दैया गे, अखन तऽ तोड़ि कथी कऽ लऽ भेलैया गेलै गे। लडुआ? गे केकरा छलैया यार गाछ रहने छलैया बेट खौकी जनमल के पिंडा में दान करऽ लागे जमे तरकारी हमर लऽ गेल। केकरा गाय पर छै के उ दिया धब से लऽ गेल ग तोड़ के? के? अहीं के भाई अठीबा। ये ठीवा लऽ गेलै? हाँ। या कहिया क्या भाई मारबै लोल पर चढ़ा देबै पोल पर, ओ हमर दियाद है, दियाद बाद कहीं भाई भेलै या जाइ छै कसैया क्या ओकर बहु मार कोन के फटकैत रहै तकरा हम झाड़ि कऽ नहि एली तऽ हम फेर हमर कहली नाम बुझाइ ने। हम कहली बुझाइ पूछ के होती तोर, तब हम देखली तोरे तो अहीं भाई के। तऽ यहाँ कहऽ ने जाइ चाही अहाँके आँय। देखो तऽ कंठा सारू कऽ लेलकै, जमे घिउरा तोड़ि लेलकै भिंडी तोड़ि लेलकै या बाउ छलैया रोपने ओकरा बंगहा बेटा के जाइ छै बेटी रोटी कखने गरियली तऽ फेर हमर नाम ने। जे जे मन होइ। आँय बाध वन में घर बन है वही चलते सुड्डाहे करे ला गौआ के कहैत रहिए पहिले हे जे बाध में घर बनल के रखवारी तै चलते दिन राति रहै छै गरिया करे तऽ केना कऽ चोरवा जलमल केना कऽ तोड़ि लेलकै या जाइ छियै कहला रंग बिरंग के गारि नहि पढ़ली तऽ फेर हमर नाम चाहे टटके तोड़ के लेने छियै। ए तोड़ के अनने छलिया। हाँ। फटाक दर कीन लेलिया। गे माय के तरकारी वाली टटके तोड़ने छै? हाँ नहीं बुझाइ तक जे है। मन खुश कर देली है ये। आ कहै छै निकम्मा फट दबर के एक आदमी के बालू चालि देलियै बुझलियै। हाँ। आ देलकै 200 रुपैआ। हाँ। फटाक दर तरकारी कीन के आनि लेलियै। ए, ए। 100 रुपया संग में है। हाँ कनी बिंदी किनला हमरा देव। ए बिंदी तिंदी रखा नहीं किनते। दियो ना दियो ना। ओ पैसा के दोसर काम है। अच्छा ठीक है, लेकिन है तरकारी अनली से हमरा बड़ खुशी लागल। केना? हम तो सोचे छलियै अहाँ निकम्मा छियै, काम चोर छियै, कुत्ता के बच्चा छियै, गधा के बच्चा छियै, लेकिन अहाँ आदमी के बच्चा छियै। केना कही एकरा झूठ बोल छी कि हमरा लग 100 रुपया न। आय आ नहीं उहे कहलियै आप खुश छी ना? ए बड़े खुशी। एकरा है भुजुआ बनेबै। हाँ। मसाला तसाला नहीं धरबै। हाँ। फोरन धरबै आ भुजुआ बनेबै एकरा। दालि बना लू भात बना लू ऊपर से भुजुआ। हाँ। रे आइ बनाओ। क्या चिचिया रे यो ठीबा बगहा बेटा रे चोरवा घर आय। अठीबा अहाँ कहला करे आ क्या छियै? हाँ आ क्या घेट नहीं काट लेली त फेन हमर नाम ने है गदया गदया जा लौ जा लौ जा केना कही बा कही के हे? आय कैला मार छी हमर साई के ये है बड़ फट के छलिया चोरवा है एक नंबर के कथी के चोरवा? हमरा के हमरा मोहर पर जाके जमिया तरकारी तोड़ के लऽ एलैया आय कंठ में कंठ सारू करबे पेट में ए? कुछ भी नहीं होता सुनो हमार घर वाला बालू चाइल का 200 रुपया देल के त उ त तरकारी लेल के तो टटके गए सिफलहिया वाली जीव पकड़ के काट लेबो हमरा के बारी के हो जमिया कुछो आई किन के लेके देखल किन बा कर लिया किन के? खोता घर वाली के कसम खोता खा लियो। कह त टन दबर मर जतो घर वाली के कह कसम दियो खाही त कह दियो आय? अहाँ चोरा के आने छी अहाँ त किन के मेहनत अखनो शक्ति है बात ने कनका दही न कनका कसम खो ना हम कसम के लखाओ कसम तो तोरा ककरा बाप के कसम कसम खाओ। कता से तू ले ले किन के आन लिया हे जो मोछ पकड़ के अखने सोच क देबो से कह दै छियै लियो खा लू ना जब चोरैने नहीं छी मेहनत करके लेने छी त खा लू ना लियो है कसम तसम हम नहीं खाइ छी लेने है चोर घरान है ये चोर वाला के हमरा देखल के ना हमरा कहल के ना भाई देखे वाला आदमी यार सच्चे के चोरा के नहीं किन के आनली झूठ बाजी अरे क्या देखल रे मरकी वाला रे तो तो यारो यारो के छलै है हमरा मुहार पर पैसल से कहता आय के छलै के छलै है कह ना कि अकेले छलै है से कह ना अकेले गेल छलै बुझू न भैया बात अहाँ तऽ बुझू। अकेले गेल छलै या भैया भैया कहै छ भैया का गैर कतरै छ से लाज शरम से धो के पी गेल छ केना दूरे रहो ना दूरे कैला रहते रह छुआ पूरा देबो। पूरा तरकारी धरे ना बेटी रोटी कऽ के गरिएबो से कहि दै छी अहाँके कोई दोसर चोर रोप नहि दोसर कथी हमरा अखनी कहलक तऽ हम केना बुझि के जेबै कहलक? बुझि यंसा गेलियै। यंसा यंसा कहलक उ ओ अंसा देखै बेट खाउ की बेटी कथी कहत उ अपने हाँ, चुगला ई ओ अपने चुगला हमरा खेत ए, के ये हम नहि भैया, जानै छियै हम- काल्हि खुमा देखलियै एतबे टा के अखन ने भरि राति ने बढ़लैया आ केना लेहुजा लेहुजा तोड़ि लेलकैया भैया सुन न कह कथी हम ही तोड़ लियो बुझला अभी त नहीं कह हम ऐसा तोरा काम कर देबो हम काम कऽ देबै काम कर देखी गे देखी घभी घोरी काल लगाम देखी बा देख ले भैया कंफ्यूजन छलिया ई हम किन के आनलियै ने भैया अरे चढ़वा तो हमरा कोन काम कऽ देबे हमरा हाथ पैर नहीं है ई हमरा कहैया हम ही तोरा लिया हर चुपे चापे चलि जा हमर घरवाली थूरत तऽ थुराय खो ना हां यौ चढ़वा कहीं के बजर गिरा नहीं एकरा आय टपिह कनिका हमरा खेत ने सुनू न भैया सुनू न बुझलिए एने रहू बुझलिए चोरा के अनल के हम माफी मांगे छी बुझलिए हाँ। लेकिन तरकारी दो दियो तरकारी नहीं है हाँ तोहर मुंह देख कऽ हमर बहु बेटी रहतै भैया दह ओकरा चोट दह हमरा खेत में अभी एकरा गोर ने काटि लेलु तऽ फेर की ने बजर खसुआ टाटी वाला कहीं के मरो ने जा होई अरे सुन ले त गार सुन ले हम कथी गार पड़िए भैया पूरा मौगी वाला गार पड़ के चलि गेलो जब औकात नहीं छलै त कैला कैला बाद में घर बांध ले आय कैला कहले कि चल हम संभार लेबो आय तोरा बुझल दोसर दिन के काम नहीं दे है आ एक घंटा लग के काम देते हम झूठ बज कैला बजला हम सोयाबीन आलू बना लेती है चोरी का केले टाटी वाला कहेगा चोरी हरकत सीखे छे क्यों देखती तो कथी कथी घर में कह देलिए काल भोरे भोरे जो काम खोजे जो आ महीना महीना काम बोले आ, काम खोजे जो बुझली हे चोरी कर चोरी करबे काल बेटा बेटी के से चोरी करला सिखाबे टाटी वाला कहेगा हम साइते कह देबो मारबे नहीं चोरी कर रही है काम करना में बज्जर गिरे काम चोर के दोसर आदमी कहे छी घर वाला दिया चोरी करी निमन लगियो कथी नहीं मन लगी करना तो नहीं कहबो सुनू ना भौजी कैला ओते चोरी करने फिरी छाय दुनिया भर के लोग भट्ठा में काम करी तू जेबा काम करत नहीं होतो ईटा भट्टा में बड़ हाँ। ईटा भट्टा में बड़ भीड़ पड़ी हम नहीं सकबै अरे बड़ भीड़ पड़े हो आना हम कतर दै छियो सकबै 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 काम करब तोरा बज्जर गिरे हम जाइयो काम करला नहीं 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 तोरा से बेसी ताकत हमरा में बुझले नहीं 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 मरद आदमी भऽ के मौगी जगह चूड़ी पहिर ले ले चूड़ी पहिरबे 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 हौ तू तो बड़ काम चोर छा अब जब वो काम करने है ना कोनो बहुत ही बेइज्जती फील हुई है बेइज्जती फील होया कहाँ दुनी आइ सोयाबीन आलू बनबै छियै काल्हि काम कऽ के मांस नहि लेले तऽ तोरा गोटा गोटी के मांस उखाड़ि देबो हम कहि देलियै अनबो काल्हि से भट्टा में जो काम कर जब भने अहाँ कहि देलियै हमरा बड़ा टेंशन देने छलै मर्दबा हे जो तू जो ना ऐसे तू जा ना काम कर हम आयल छी कनी बात करला भौजी से है आज दिन से गलती हम नहीं होता हम जाइ छी आइए भट्ठा में बात कर आए जाओ बात करू के जाओ काम करे वाला के काम कर लेने भेटतो काम के तऽ ढेरी लागल है करे के लागी चाहे चाहे ने तब ना कथी कहै छी चलू ना तान हम एगो बात कहै छी घर में हाँ कहू ने